गर्मी छै, लागै छै फेर वर्षा बरसतै। ए मिता रे, की कहै छी मिता? अरे तो ई सावन आबि गेलै है, बोलबम नहि जेबही? सब छौड़ा सब जाइ छै अब ई सावन में। ई सोमवार के आ सोमवारी चालू भए गेलै है। हाँ रे, हमरा गाम के सब युवक गेलै है बाबा धाम। जेबही? है, पैसा आर के दिक्कत छै, कहीं नहि जेबो। बा, पैसा के टेंशन कथी लै छी, चल ने, भए जेतै जोगाड़ कहिनो के। ओ सब भला बा के कृपा से भए भोला बाबा कृपा सब भए जेतौ। से तऽ बुझली? ठीके कहली, जकरा विश्वास छै ने, कोनो न कोनो विधि भोला बाबा पूरा कहिए दै छै। तऽ जेबही? अरे शामे में गाड़ी जाइ छै। आ तू कहै छी? हाँ, रिजर्व कर लिए है। रिजर्व कर लिया? तऽ एगो एरिया आइलो हमर दिमाग में। ओ हाँ, कोन एरिया आइलो, बता। अब बुचिया जे छै। उ छोड़ी? अरे रुचिया के बहिन। ओ हाँ, की भेलै से? अरे बुचिया के बहिन रुचिया रे। ओ रुचिया। इएह मौका छै। ओकरा पटिया के लए जैतियै बोलबम आ ओहिना के लए कऽ भागि जैतियै। ओ पहले से बात यार करै छी की? एक साल से सेटिंग छै। हाँ, एक साल से सेटिंग करने छी? लेकिन वएह मौके नहि मिलै छै। बाप ओकर एहन खतरनाक छै, घर से निकले लए कन्हो नहि दै छै। बुझै छै जमाना गड़बड़ छै, जवान लड़की छै। मिता देख, अगर तू साथ देबही तब तऽ ई काम भए जेतौ, नहि देबही साथ तब तऽ नहि हेतौ। चल, हम देबो साथ तब। हाँ। कोनो गड़बड़ नहि ने तऽ हम साथ देबो। पैकेट फुल कए लिहऽ। हम अपने पैकेट फुल कर लेबा। हमरा एखन पैसा के दिक्कत छौ कनी। कुछ हम ले लिए या 10,000 टका छै कुछ। भए तऽ गेलै, वएह तऽ काम बनि जेतै। भए जेतै। 10,000 टका मे तऽ बाबा धाम आ दिल्ली पंजाब सगरे घुमि जेबै। तोहूँ कुछ लए लिअ 500-600। ठीक छै, लए लेबै, हम कुछो लए लेबै। ठीक छै, चल तऽ जेबही तऽ लेट होइ छै। हमर बाबू जे छै ने, हमरा कए दिनसँ घरमे बन्द कए कऽ रखने छै, बाहर नहि दै छै निकलै लए। हमर तऽ जी छटपट करै छै कि हम बाहर निकली, घूमै फिरै लए जइयै, लेकिन नहि दै छै निकलै लए। हे। हे रुचिया। की भेलो रे? अरे मोन के मारने छी गे? बहुत उदास छौ रे पार्टनर। की कहबो, हमरा जे छै ने 5-6 महीनासँ घरमे बन्द कए कऽ राखने छौ हमर बाबू। हमर माँ तऽ ठीको छै, हमर बाबू, हमर भाय एगो नहि दै छौ निकलै लए। हमर तऽ जी छटपट करै छौ कि हम बाहर कनिटा ठीके निकल। कहै छौ मिता, एकर बाबू बहुत हरामी छै। हरामी बहुत छै एकर बाबू। सक्की छै, जानि गेलो की? तब की कहबो, ओहि दिनसँ इतना ने हमर दिमाग खराब करने छौ, बात मत पूछ। एगो उपाय निकाल लियो ये। सावन तऽ आबि गेलैया आ इएह एगो मौका छै सावन के बहाने भोला बाबा के दर्शन करे ले। बस। हे रे, मम्मी के कहिया पटिया के कि सब छोरी सब लेडीज सब जाइ छै कामर उठा के बोलबम। हाँ, हमहूँ जाइ छियै, हमरो हमरा गाम के जाल छै। देतै? अरे जाल किया ने देतै? कहबी बढ़िया ढंग से माय के कि माय गे, सब गांव के लड़की सब जा रहल छै, छौड़ी सब। छोरी सब जाइ छौ? जाइ छै की, टोला पड़ोसा के सबटा। सुनितियार बबितियार सब जाइ छौ? सब जाइ छै। कवितियो आर जाइ छौ? सब। यहाँ तऽ मौका छै जाय के। राधिको यार? सब। तब तऽ हम माँ से बात करबो, लेकिन माँ से तऽ बात क्या लेबो, बाबा नहि देतो जाय लए। अरे बुढ़वा के नहीं दिया जाने ले। की बुढ़वा के नहीं कहबो, कहबे एगो न करिए। बाबा, एगो भाइयो जे छौ बड़ खचरेर छौ, सुनली ठीके ने? कहै। सुन ने, जब चलि जेबही ने तब जान ले, तऽ जान ले। एगो काम करबै। उसे हमरा आप छोड़ दही ने, उसे हम देख लेबै। सुन ने, हमे बतबै छियौ, जब कहै छी तऽ चलि जेबौ, माँ के पटिया लेबौ आ की कहबो, माँ से पैसा ढेरी ला लेबो, सुनली? अपना और माय के, हमर माय के जबर आ ढेरी छै, सुनली? या बहुत बढ़िया। ला लेबो आ हमे छै ने चलि जेबो। हाँ। चोरा के ले लिये देखे। ला लेबो, हाँ। तोहार तऽ भाई की कोई न खोज सकतो तब। लेकिन हमर जते भाय जानतो ने, पीछू करतो। अरे सुनही के ने। बोलबम जेबै हाँ सबके साथ लोग के तऽ पता चलते ने बुझते बोलबम जाइ छै हाँ, आ ओतऽ से दिल्ली के गाड़ी पकड़बै आ रवाना बस तू तब सही बोलली हमरो जी छटपट करै छै हमहूँ एकर बहाना चलि जेबै हम जेबै हमे हमरा राधिका के भेज दिया हमरा लग हम ओकरा से बात कए लेबै एते रहबी तऽ शादी है ले नहि देतौ हाँ तोहर जेहन बाप छौ मारतौ तऽ अलग हाँ है र लेकिन ई जे कभी कि शादी भए जेतै हमरा साथ नहि हेतौ शादी सहिए ओ कहली अपन मोन जे हाँ। लड़का से करतौ ओकरे से करऽ ओकरे से पड़तौ करा देतौ क्या क्या तारीख के जेबही अरे यार अरे पहले सोमवारी पहला सोमवारी सोमवारी क्या दिन बचलो है पहले हमरा बता दे सब कुछ हम तैयार भए के रहबो 5-6 दिन बचल हेतै तब है 5 दिन बचलै या 5 दिन बचलै है तब 5 दिन बचलो हाँ केकरो मम्मी टा के कहिया तू अपन अच्छा माँ के हम बात ओ करबो खचरवा बुढ़वा के नहीं जाने दिए की कहबो नहीं तो सब क्याल धैल चौपट बुढ़वा कर ने देतौ। कान सो लेतो एना के की की बोले छै दोनों माय बेटी कान सो तब। लेतो हमर जे छै ने बात करबो ने हमर माइयो के हमर बाप जे छै ने मारै लए दौड़ै छै तें से हमर छै ने हमे माँ के सब बात आ भाई के बतबै तो छियै। बाते छोड़ दी ऊ तो कते तक खोजतै ठीके कहली बुझतै लेकिन की हमर माँ बहुत बढ़िया छै हमर माँ जाल दए देतै हमर आ माँ सुनी ना बुझतै कि बोलबम गेलै या 2 दिन में तो कते चलि जेबी ता हम तऽ अपना आरके ठीके कहाँ से कहाँ रवाना तू जेबही हाँ मुँह जेबो हमर मितो जाइ छै। मितो जाइ छ साथ हमर मिता हर वक्त हमरा ठीके देतै छै हम चलबो हम कुछ पैसा आर कमतै तऽ हमे छियो ने साथ जानै में। छी तू आर बोलली ने हमर बहुत ठंडक मिललो हृदय के जैबो हम जैबो हाँ। सुनली इतना ध्यान रखिया हमरा पैसा कोई कमी नहीं छै हम जेवर ला लेबो पैसा ला लेबो सुनली सबटा हम स्टॉक कए के हम रख लेबो हाँ हाँ, हम बस जैबो बस बस हाँ, हम बस जैबो। एतेटा काम बस करने मिता के कॉल कर दिया हाँ। बस बस इतने टा काम में भए जेतै काम तब हम जैबो तऽ की करबी मिता की करबै तैयारे छियै तऽ तैयार छी हाँ। तैयार भए गेलै हमरा घुटन महसूस होइया तैयारे छियै तैयार छी तऽ चलि हमे जेबै डरे वाला थोड़े छियै हमे नहि डरे छियै अरे सिर्फ एक बार एतऽ से निकलि तऽ जा बस भए गेलै बस हमे बहुत खुश भेलियो बहुत खुश भेलियो तू अपन मायटा के कहिया बाबू के नहीं कहिया नहीं तो बाबू तोहर बहुत खच्चर छो हमरो से एक दिन बात भेल रहो बहुत बड़ बुढ़वा खच्चर छै बकटेटा बड़ बुढ़वा बुढ़वा छौ। खच्चर छै एगो भाइयो हमर बकटठिया बड़ खच्चर छै लागै छै दुनू आ, एके ओकरा रंग तऽ छै हमे मना लेबै ओकरा देख के हमरा कभी कभी डर होइत रहै छौ हमरा देखतौ ने तेना के आँखि गुराबतौ हाँ हेर लाइट ओकरा जानै छी हमर भाय क्रिमिनल छियै सुनली उ ने पीछू जब धरतौ ने तऽ हमरा ओकरे डर लागै छौ और कुछो के डर नहि। आ, शादी भए जेतै 6-7 महीना के बाद जानते तऽ की करतै तऽ चल न मिता तब हाँ खाली हमर भाय बुटना नहीं जाने सुनी ना ना तैयार भए के रहिए हमे ठीक छै तैयार भए के तैयार रहबो भए के रहिए कॉल करतो मिता बस ठीके समझ जेबो हाँ। हमे बहुत खुश छी ठीक बहुत छै ठीक छै तब चलू मिता अपना हाँ आरके। हाँ भोला बा हमे जेबो जल चढ़बै लए जेबो चलू मिता मजा आबि गेल हाँ।